नमस्ते नमस्कार सब गोटे के। एखन अहाँ सब देख रहल छी छठ पूजा के घाट एतऽ सजि रहल छै। हम छी एखन खुटौना से छी, खुटौना के धुनी गाछी के पावन धरती पर एखन जे छै से छठ के घाट बनाबे के कार्यक्रम चलि रहल छै, जे अहाँ सबके हम सबटा व्यू देखा रहल छी। देखियौ सामने में छै ई हमरा सबके घाट भऽ गेलै। एतऽ कार्यकर्ता सब जे छै से सब जे सब छठि करतै से सब जे छै से अपना अपना घाट के सामने में सब कुछ के साफ करि रहल छै। ई नदी जे देख रहल छै सुगरवा नदी, जे कि अहाँके सीधा नेपालसँ निकलल छै और ई जे छै से अहाँके खुटौनाके पाबनिके धरतीपर होइत हुए सीधा जे छै से बहुत दूर चलि गेल छै। अब अहाँ सबके देखाबै छी एतुका हम दृश्य, जेकि एतऽ घाटके जोरो शोरोसँ एतऽ जे छै से तैयारी चलि रहल छै। समस्त हमर समाजके सब नवयुवक सब देखियौ, देखियौ उम्हर सब जे छै से लगल छै। अहाँके ई दृश्य बहुत ही बहुत खूबसूरत दृश्य छै, जेकि अहाँ सब देख रहल छी अखन अहाँ जतऽ छठि घाटके एतऽ तैयारी चलि रहल छै। अहाँ सबके केना की चलि रहल छै, अहाँ सब जे छै से अपन राय जे छै से देबै, कमेंटमे लिखबै। अहाँ सबके केना की तैयारी चलि रहल छै, कतऽ तक अहाँ सबके छठि घाट बनलै, अहाँ सब देखियौ। देखियौ ओतुका अहाँके सबटा दृश्य हम दिखा रहल छी अखन। ओजका गुड मॉर्निंग के ई दृश्य छै, जेकि सब एतऽ से पूरे देख सकै छै। बहुत दूर तक जे छै से आदमी सब सब जे छै से छठि घाट के तैयारी कर रहल छै, ओहो साइड से और ओहो साइड से। घाट हमें अब तक घुस घुस देख सकै छी। जय छठी मैया, जय छठी मैया।